इनका कनिको विचार नाम के चीज नहीं है करै छै माँ कि दामाद के मुंह पर पड़े छथिन एक दिसन खाय छथिन आ पिछुआरा से छोड़े छथिन पाहुन हे मम्मी हे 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 बाबूजी हे हे अरे परी परी बाप रे बाप ई बुढ़वा बुझिया पागल कहेला ना हो लगबा पागल कहेला ना ओ हम त नैहर के छी रसीली लगबा पागल कहेला ना ओ हम त नैहर के छी रसीली लगबा पागल कहेला ना गे माय गे माय हमर बेटी फोन कहाँ दुन कैले छलैया कहलकै कि मम्मी हमरा गाछीमे ने यह यह टाके आम छै से तोरा हियाँ तऽ एहिमे की आम नहि फड़लौ तऽ आ हमरा गाममे आमो खा लिए आ हमरा गाँवके गाछियो सब घुमि फिर लिए ओहि दुआरे हम जा रहल छी अपना बेटीके सासुर ओनाहु बहुते दिन भऽ गेल छलै हमरा बेटी जमायसँ भेँट कैला समधिसँ भेँट कैला आँय आ जाइ छियै आमो खा लेबै आ 20 किलो लैयो के चलि जेबै देखी माय कहै छलै कि अबै आइ अभी तकला नहि एलै बुढ़िया मुर्गा भात बना कऽ धऽ देलियै यऽ अभी तकला नहि एलै कहै छलै सवेरे सकाल अइहे तऽ तीन बेर चारि बेर कऽ खइहे आँय हुआँ नहि दैत रहै छै नीक से खाय ला पिए ला आ बना कऽ हम राखि देलियै तेला का देखै छी कभी अतै कभी नहि एक बेर कऽ खबै भरि दिनमे की कहियै हम की करऽ लगलै की नहि गे कथी करबो तोरा गांव के जे रोड हौ से ऊंच नीच ऊंच नीच हौ हम केना केना के आइडिया से गोर लगै छै जानै छी खुशी रह सोहागवती रह पौन माने नजर आबि रहल छथिन कतऽ गेलखिन हँ है घड़ी में कहना कथी लै हाँ, आ गेलखिन गोर लगै छियै खुशी रहू खुशी रहू बाप रे बाप अहें के इंतजार करै छलै अहाँ के चक्कर में हम गाछी वृक्षी नहि गेलियै हँ खरुबा खरुबी सब होतै गाछी में ढुकल हम तऽ एहि दुआरे एलहुँ हँ कि अहाँ कहलियै हमरा गाछी में यो यो टा के आम फड़लै यऽ ए अहाँके तऽ बुझले यऽ हमरा हमरा भरि गांव के लोग खाइ छौ पर हाँ। जितना कीड़ा कीड़ी से लूट के खाइ छौ तितने मौगी मगावा सब के खा के जते कदम टोली के धचवा धचिया हाँ। सब ओहो पोता पोती सब सबटा लूट लूट के खाय है बम्बई किशन भोग सारा आइयो। मालदह कलकतिया सब लोग सब लूट लूट के खाए तऽ किया नहि ओगरबाही करै छी बाबू के किया नहि भेटै छियै देखी त केते रहब क आम हाँ। लग भरि दिन फरै कोनो काम है ना अच्छा कहलिए कि माँ एले त पानी आर दियो हाथ पैर धोते आ खाना निकाल दो मुर्गा बनल मुर्गा है भात बना दे। मुर्गा हां बुझियो हम मुर्गा भात खाय ला एली हँ जे चीज ला एली से चीज न देब कि हमरा हमरा आम के लालसा लागल यऽ कहलियै कि 20 25 किलो 50 किलो दैयो देबै बाबू अहाँके खा लेत आ अहाँके अथी जे है सरोजनी हाँ। से खा लेत साला खा लेत सब खा लेत अरे माय ओकर चिंता किया करै छी पहिले दू चार दिन पाँच दिन रहू भरि मन आम खा लिअ अहाँके जब मन भरि जेतै हाँ। तब एक बोरा ये पठा देबै हम अच्छा तू आम खबी कि भात खबी हम ने भात खेबो अच्छा ठीक है जब आम है कल आम मालदह रखने चूड़ा छलै ला। तऽ आम चूड़ा दियो हाँ आम चूड़ा ला ला। ठीक कहलियो कि कनि चूड़ा के धो लिए दाई गे ठीक है ठीक हम ठीक बैसू धो लेबै। अच्छा बैसू बैसू हम सब निकालि के लाबै छी बैसू लाउ की कहै छी आमे चूड़ा खाय ला हम अयली हँ नहि चूड़ा देती रह सेहे नीक रहिते रह अगब आम देती रह आम खा लेती रह कम से कम 50 गो आम खा लेबै गे माय गे माय आम खा ला तऽ हमरा आत्मा गे माय। जोड़ै है कहलियै हो कि जे चूड़ा न है क भात हो आम भात खबी गे आम भात कैला खाबे हम छुच्छे आम खा लै छी पानी ला पानी ला ना पानी हम पानी जरे खा लै छियै आम के धो के चूड़ा नहीं होता कथी करबी तऽ अरे चूड़ा कतौ रखा गेल खोजे पड़तै माय रहू कहाँ रख देलियै अपन आ ले ना ले घर के चीज कतऽ चलि जाइ ले। आय से कहू तऽ बुझियौ भाई मतलब खा ले ला आमे खा लै छी की करू अरे नहि है चूड़ा तऽ हमरा वैसे चूड़ा नीको नहि लगै है my गे my my आँय? रुक जाते रुक जाते कहाँ गेलै ये जा हाँ चूड़ा है भेट गेलै अरे लाउ, 5 किलो चूड़ा लेने रहिए 5 एहिमे किलो दियौ पानि दियौ लिअ कहाँ रखा दै छै काम के दिन उहे में देखै ना। छी नहीं से नहीं से हो जाइ छै तऽ दियौ जा ले नहि देबै आमे कनि अथी के बस भऽ गेलै अच्छा अच्छा यार ले ना माय भरि पेट के खो ना जे खाइ तऽ छी अच्छा भरि दिन खेबे करतै टेंशन किया लै छी भरि दिन खेबै मीठ कर हौ मीठ लगै है बड़ मीठ है गे गे माय के सरलो पाकल दे के खो ना गे सरलो है कोनो माय एहिमे कहियो खेने नहि रहै हां आँखि में देखनी है तऽ लागे डाल दाम पड़ै छै पिलुओ रहतै तऽ चारिटा गप गप घी जेतै पिलुआ मे कोनो हड्डी थोड़ी रहै है सट सट मारि देतै घी लगै छै तऽ लागे कह दै छी कोई बात नहीं खाइ दियौ खाइ हाँ दियौ खो चल लाज लगतै अहाँ जानो नी बुझियौ लाज कोना लगतै बैठ आँय? जाइ ना सासु भेलै हम जमाय भेलियै बैठ जाइ ना लाज कोन बात पाहुन कहै कर और दू चार गो गुड़ लिया न में। नहीं पहले खाई छीन लियौ। नहीं। अच्छा, आराम आराम से खेते। खाइ दियौ। एक बेर खेते गौर धरते तकर बाद फेर दोसर बेर खेते। देखिए आठियो गुड़े गेल उधर। आठी उठा के लादू। लाडू लाडू ओ देखी चाट। देखी जमा गे कि हम छे आठी लेटा घोटक ले ई सब खो ना कोनो हमरा न है जे आठी खाओ लेटा प्रेम से, चटबै। प्रेम से खाओ, हड़बड़ाए के नहीं है, बुझलिए? बड़ा मस्त आम है। मस्त है, मीठ लगे है ना? मिश्री मिश्री। अहाँ द्वारा खोज खोज के हम ले लिए हन जे पियर पियर है। खाओ my, खाओ आराम से, खाओ आराम से, की खाओ आराम से। जमा गे दमाद बैठल हो माँ। कनको लाशरम नहीं लगै छै गे। इनका कनको विचार नाम के चीज नहीं का है करै छै माँ कि दामाद के मुंह पर पड़े छथिन, हाँ? एक दिसन खाय छथिन आ पिछुआरा से छोड़े छथिन। पाहुन की कहै छी, खाली रे खाली पेट से गैस बन गेलै। गैस बनि कैसे बड़े कनको दमाद के लाज लगै छै हाँ, गे। कनको विचार नाम के लोग चीज नहीं। दमाद लग खाय है न आ तू की नहीं खाय। बाप रे बाप। ये आहो जाओ ना, अरे बाप। कथी एकरा लग आँय? बैठल छी? छठि दिवाली चलि गेलै, बम फटाका अभी तक छोड़ते छी। जाओ जाओ वहां जाओ। जाइ छी हम, लिया और लेते तऽ दऽ देबै माय के। कौन को लाज शरम नहीं लगै छौ माँ, लेकिन एकदम तू निर्लज बिरलज पान भऽ ला, गेल पान छी। ला। पानी ला पानी ला। दमादो के कुछ समझै छी तू? आँय? केहन गिलास भागल नहीं हो केहन? दाई, गिलास नहीं हो। तू हाथ धो, तू पहले जो बिछौना पर जो पानी ला दे छौ। जो राय दे, हम धो लेबै जो। अरे सब उठा लेते हैं, आराम करो, आराम करो, आओ। बाप रे, बुझाइ छै जेना रावण के बहिन लेते ना चुप रहै छै। एहन कहै। बाप रे बाप, रह तू वही ठाम, हम एकरा साथे रहबै। माय गे my, gas बन गेल। खाली पेट जेना बुझाय ढराम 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 मारे। My गे my, कनि आराम कऽ लै छी, नहि तऽ फेर हमरा एते पेट खाली ठन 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 ठन। गे my गे my, आह गे देख दिया हमर बेटी जमाय सब निकलि गेलै हँ आ कतऽ बाथरूम है तोरा कहियो के निकले। गे my गे my, पेट में दर्द होने लगा, केना की करू अब? कहाँ जइए हम? हमरा तऽ बाथरूम देखलहुँ नहीं है। जाइ छी जाइ छी कतऽ बाथरूम। हाँ, बाप रे बाप, एते ने कदै लागि जाइ है कल पर, तते ने कदै लागि जाइ है कि हमर भुटिया पुतहु जे है तराइ भटका खसि पड़ै है। कऽ बेर बेर साफ कर अबै छी आ बेर बेर जे है कदै लागि जाइ है। बाबूजी, उम्हर देखथिन ना, उम्हर केते कदै लगल है। कहली ओरिया के यहाँ कल पर टहलल करू, ई नहि कि मुँहे भरे खाइ जाओ आ दाँत बितला टूटि जाए। आँय बुझियौ। केहन बात बोले छथिन। एक तऽ यहाँ भूट खाँत छियै जे हमर बेटा अहाँके पसन्द नहि करैत रहए आ कहीं बिचला दाँत टूटि गेलै तऽ फेर कहीं नहि पसन्द करब, ताहि दुआरे ओरिया के कल पर अहाँ रहू। बाप रे बाप, पानी चलल? हाँ बाबूजी, चलले। मारू पानी, मारू पानी, मारू। एक गोट के जे है कचरा के हम साफ कऽ देबै, एक गोट के। रुकू रुकू, आहा, एतऽ रख, एतऽ रख, लाउ। ले। आहा, बुझ, चलाओ चलाओ जल्दी। बाप रे बाप। बाबूजी, हमरा से कल ओना के हम साफ करै छी का पूरा फरस के। आइ साबुन लगा लगा कऽ, साबुन लगा लगा कऽ फरस के जे फरस के साफ कऽ रहली हन। की करबै, गांव घर के जे धोतिया सब एगो दूगो मौगी सब है बेटखौकी सब हाँ कल गराबे के त आइए उपाय नहीं त अपने कल पर चलाबे नहीं घिनाबे ला। बुझियौ। देखथिन त बर्तन सब मोल मोल के केना करखा सब पूरा लगा देले है। दोसरा मौगी किया कल पर अबै है का? आँय, कल अपना सुखे गए छी कि ओकरा सुखे गए छी हम? आँय की करथिन बाबू, ओकरा अंगना में कल नहीं रहे त इधर कल आओ, न इधर चलाबे। आओ। कलो नहीं यहाँ बुते चलै है का ना ओई पेना। बाबूजी, नीक से कल टूट जैतै। पूरा दम तक कले पर दै छथिन। हाँ, आब देखिन। आब चकचकेले कनिया। हाँ बाबूजी, आब देखिन। चकचकेले। केते सुंदर लगी है। जा, पूरा साफ कऽ देबै, बुझलियै? साफ देखबै यहाँ जे है कल पर जे बिंदास आ सकै छी आ बिंदास जा सकै छी, दिक्कत नहि होत। ओन्ने देखिन पानी ओन्ने। हाँ, ये पूरा साफ कऽ दै छी। दोसरा के देखतै यहाँ के? आय हम तऽ अपने परदेश में यहाँ के घर वाला रहै है आ कहल के बाबू हम परदेश जाइ छियै हमरा बाबू के ख्याल रखी है तहिया से यहाँ जे है अहाँके मदद कऽ रहल छी हम। तब कहै छथिन कि हमर घरवाला हमरा मानबे नहि करे। हाँ, हमरा बारे में केना एते सोची है? अरे तैयो बेचारा के माया है ना यहाँ पर, तैयो माया है का। चलो चलो साफ सुथरा कऽ देलियै का। चलो चलो बाप रे बाप, आब ओरिया के आयल करब कल पर। ठीक है ठीक है चल। हियाँ पर बैठ जाइ छी और कतौ जायब तऽ हमरा साड़ी नुमान भऽ गे माय गे माय, आम चूड़ा जे खा लेली ना ओहे हमरा इरेक्शन करि गेलक, कियाकि डॉक्टर मना कैली है। आब जाके पेट खाली भेल, तखन से पेट गुड़ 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 करै छलक। गे माय गे माय, कहली कि 5-6 किलो आम खैती रह, यहाँ तऽ कनिए आममे हमर हालत खराब भऽ गेल, 5-6 किलो की खायब हम? गे माय। केना गेता ई कोन मौगी है? अभी हम दुनू ससुर पुता कल साफ करके गेल, एहि कल पर झाड़ू। बाबूजी बाबूजी हाँ, बाबूजी जल्दी कनिया। अथिन, जल्दी अथिन। की भेल? देखथिन देखथिन। बाप रे बाप, देखियो मोटकी मौगी के आय शौक से कल पर चढ़ के झाड़ा फिर रहले हन। अथिन बाबूजी। धर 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 धर। हे मौगी जाय हे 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 बाबूजी हे हे। अरे कोई बाप रे बाप, बुझवा बुझिया। राम राम, पूरा पैखाना लपसा गेल हमरा। के छलै मौगी उ? बाबूजी के हिनका छलै? नाम रतौनी मारले छै आँखि में, देखथिन ना पूरा देह हाथ में राम छी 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 जे मोटकी मौगी के बुझ घुसले। बुझियो पूरा मर गेलियै टांग में। आय लेहा पद का, आय हनुमान जी के पूजा से करे के है। आय चल यार चलथिन बाबूजी, पकड़ै छी, चलथिन लगल तऽ लगल, चलथिन। चल तक के छलियै चल। गे धोतिया रुक। आय रुक। भुटिया पीछे बाप रे बाप, सब से चल के है तो भागल या घर में ढुकलै, या घर में ढुकलै। बुझलियै यहाँ घर के आय हम तऽ नहि चिन्है छियै कि आइ के का या या यहाँ मौगी, यहाँ मौगी, यहाँ मौगी झाड़ा फिर के सुति रहल है। आय आय किया नहीं मारतै? दिमाग में काम नहीं करे है, घर में पैस के घर में चहर का आ कथी बाली छोटा सीधा बात। किया नहीं मारतै? बात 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 ये है मोटकी मौगी। क्या है? सास है, क्या है? सास है और क्या है? तोर सास भेलौ? हाँ। बाप रे बाप रे, उ धोथिया जे कल पर जाके हेक देलक हन। आय एक छिट्टा हेक देलक कल पर तू जाके। बता भला कि सनक गेला। तू बता छे, तोर सास बता। हां देखिए। करे छे सास के खिलावे के सब सास के घर में खावे छे, तोहर सास के कोरी बात, तोर माय के रखवा तोरा के कोरी फुटतो। सही बात कहै छी, अहाँ सबके बात बुझियौ। कथी तू सही बात कहै छ? कथी सही बात? आन्हर बता सब सब आन्हर गुरु बता चेला मांगे गुर्दै ढेला। हमर सास आम खा के चूड़ा खा के सुतल है आ तोरा कल पर जाके हेक देलका। हां ओला पेट धरी धर लेलो सास के, ओला पेट खराब हो गेलो। सुतल ये तेन सुतल है। हाँ हाँ तऽ अखने ना पता लगतै। एकरा आँय? आँख में रकम। अरे हमरा कल पर तते ने कदै लागल छै, दुनू ससुर पुतोह मिल कऽ उ कदै के साफ केली हन, उहो साबुन एक साल मारि मारि कऽ। आँय? आ तब ई धोतिया जाके हमरा कल पर ओहि फेंक कल पर देला। जाके हेक देलक। तब खाइ छै की में सासु की मारा छाट हमरा तब ढुक गेलै। अरे हमरा कोइ दूसरा सपना रहै। देखल के सुति के उठले ना चेहा के। आँख ने बैठ जा हमरा। हाय त बोला ना मोटकी मौगी के, बोला हम ना देखल पूछ कुत्ता कर। हुआ देखल, मोटकी पूछिए के। ना पहिले। हां मेरा के भीड़ में पड़ल है गुड्डी बज मार कऽ। उठा। माय माय ये सासू माँ, की भेल पाहुन? सासू माँ बाप रे, बोले कितने प्यार से सासू माँ, सासू माँ सबके तो सासू हमरा माँ बुझाइ पानि छुआ नहि गेल तऽ हगल गंदा। गायो ने धोले होते बाबूजी, बिना गाय धोले आके बिछाना पर सुति अथी गेले। कहलियन जे ई सब की कहै, हिनका कल पर एकरा कल पर जाके हां हेक देलकी, हेक देलियै। हां गे माय गे, सीताराम सीताराम। बाप कोन रे, काज हम केना करब? देखलिए देखलिए अभी की कर, अभी की कर, अभी की करिए तोरा? ये धोतिया इतना ये होगा के शौक छले त हमरा ससुर से बियाह कर लेना, हमरा साई के अपने साई बना ले। से बाजि रहल छी। मोटकी कहीं के। अरे ई कहै जे हम नहि ने हगली हन, अखने पता लागि पता जेतै। रुकथिन बाबूजी। देखियौ महका महका के। माय गे माय, हमरा त लगे गारो ने धोले ई मोटकी। देखियौ। कहे यहाँ झाड़ा फिर देलका कल पर जाके। पाहुन केहन बात बजै छथिन? अच्छा खा त बेटी के माथा पर हाथ दऽ के क्रिया खेले नहीं तो तो हम दमाद के लगलिए। माथा पर हाथ रख के क्रिया जा खा। हमरा माथा पर हमू त जमाए लगबै त बेटे लगबै ना, हमरा माथा पर हाथ दऽ के क्रिया खातिर ए त कही ने बहू के सुनि के देखतौ। आँय, के दाइ। अपने पता लग कहलियौ कि आम चूड़ा जे खेलियै ने, हां। से रिएक्शन करि गेलै आ हमरा बाथरूम के पता नहीं छल। चुपचाप रहिए, पाहुन के नहीं बात मालूम होके चाही। पेटे में रख, पेटे में रख। बाप रे बाप। केहन भऽ गेलै तू बाप रे। गे, केहन भऽ गेलै? आइ कहै छलै कि ते गत पर गत नहि खतै, पेट तरी ठीक रहै छौ ने, खा ले। केहन केहन लोक होय नाम अरे सीता की भेलै? कथी बे बेटी फुसुर फुसुर बतियाइ छै? सुनू ना। की भेलै? की भेलै? माय झाड़ा फिर देलकै, चुपचाप रहू ने, बुढ़बा के खोबे। बाप रे बा, ई त घर हगनी साउस हमर भऽ गेलै। अरे तोरी बहिनी, काका काका, बात जे भेलै भेलै, बात के बिसरि जा। हां। बिसरि जा बात के। केना बिसरि जेबै? केना बिसरि जेबै? छेड़लक हन तऽ चलू साफ करे ला। अच्छा ठीक है, हम बाल्टी लऽ के कोदारि लऽ के आबै छी, हम काटि के फेंक देबै। जा जा तू सब। से है तऽ जल्दी से आ आ ओकरा साफ कऽ के जल्दी हटा। केहन भऽ गेलखिन, केहन भऽ गेलखिन? ला शरम कनि के विचार नाम के चीज चल नहि होय है। एहि लागे हमर भौजाई जे कोनो रंग के लोक चीज समधियाना आबे तऽ मुँह गाम लोक जाति के रखे है कि जतऽ मन ततऽ हेक दे है। अरे मुँह कान कते सुनर हौ सास के। आ चाल के तऽ छुछुंदर रहे। आँय, छुछुंदर चालि ले हौ। मौगी, ओ तऽ कहै छलै 5-6 दिन रखबै, एक बोरा आमो देबै, लेकिन आब एकटा आम नहि देबै अखने। अरे कखने यही झोरा लागे बोरा हमर भौजाई जे निकल एकरा तऽ कुछ अखने। नहि। अच्छा, रुक जा। आइ साफ कर देबै आके, नहि तऽ हान हान के गाड़ी। अच्छा ठीक है भौजी, गाड़ी। हाँ, निकलू निकलू एतऽ से, जा। पाहुन, केहन बात करै छथिन? आ मुर्गा जे भात बनलै से के खैतै? ओ आम खेले तऽ कल पर जाके हेक देलियै, आ मुर्गा भात खेबै तऽ केकरो घर में जाके हेक देबै? हम ने बात सुनै वाला छी। जा, निकलू एतऽ से, निकलू एतऽ से। हां माय, तू चल जो। दाइ, जाइ छियौ, जाइ छियौ, की करबै पाहुन? जो जाइ छै तऽ जाइ छै, लेकिन नाम घिना कऽ जाइ छै। बाप रे बा, गाँव घर के लोग सब सुनते तऽ की कहते कि मंगला के सासु घर हगनी भऽ गेलै? आँय? उहे ना, एक रत्ती के भुटिया मौगी जैसे भरि गांव में कहतै क। कहबे करते, दगली कुटनी है का भाने के लिए भगा देलिए। नहीं जा तऽ ना। रहिते अहाँ साफ कऽ देबै क। अच्छा ठीक है, जाइ छी हम, कोदारि बाल्टी लऽ के साफ कऽ देबै। एहन हमर माय के छिछा बिछा भऽ गेलै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी दर्शक बंधु कि अगर कर कुटुम मारे जाइ छी आ पेट नहि नीक यऽ, बुढ़ापा के शरीर यऽ, तऽ कंट्रोले से खाय, बुझली? अरे एतबे खाउ जे कनि सेहतो नीक रहे। आ देखलियै हमर माय की किरदानी कऽ देलकै क। आँय, तऽ जे हमर माय गलती कलकनि से अहाँ सब नहि करब क।